लाले लाले अरहुल के माला ग मैया गर्दन लगा लियो ना। लाले लाले अरहुल के माला है मैया गर्दन लगा लियो ना। जा हमर बेटी अखन तक नहि एलै हन खाना खाय लए आ तैयार होइ छै। दाइ गे लाजो गे कखन तक तैयारी होइत रहबही? बस आबै छियै। आ ने दाइ खाना खा ले, स्कूल जाइके लेट भऽ जेतौ। आ हँ आबि गेलियै। पढ़ै लए जाइ छै तऽ जुगताके रास्ता पेरा जइहेँ, कोइ जे छै से टोकै तऽ नहि जवाब दिहेँ, कोइ केतनो पिहकारी मारै तऽ ओकरा जे छै से पलटि कऽ नहि देखिहेँ। ठीक छै माँ, हम ककरो एने पलटि कऽ नहि देखबै, नीकसँ रहबो की। तऽ लोक देखतै सुनतै तऽ जे छै से मजाक सब उड़ैतौ, बुझलिही बाबू? अगर टेंशन नहि ले माँ, हम नीकसँ आबि जेबो, ठीक ने? हम जाइ छियौ। ठीक खाना छै उना तऽ। खा लिहे तू, ठीक ने? ख्याल रखिहे बेटी। ठीक छै माँ, अङ्गनेमे रहिए। जो। ठीक। ये लाजो। अरे डरवा। गे तऽ कत्ता तू देर एते लगा देलही आय? आ कत्ता देर लगेलियै, घरे से लेटे निकलियो, की कहियो, घर पर कनी तैयार आर होय आ लगे। हम कखनी से तोरा इंतजार कऽ रहल छियौ लाजो, अब एतै तब एतै आय, आ तू एतऽ लेट लगा देलही। कहाँ छली गे? रे कते बेर कहियो घर पर चलिए, पता हो तोरा? लेट अइला निकललियै ने, माँ अङ्गनामे नहि छलै, कतहु चलि गेल छलै। ओकरा बिना कहल जब निकलि जाइ छै तऽ ओ पूरा खोजे लागे टोलाके अङ्गने अङ्गने जा। कही ना जे घर पर बैस कऽ खाइ छलियै भरि पेट आय। ए खाना खाइ छलै, किछो नहि खेलियै। माय कहलकै खाइ ले, पर हम खेबे नहि खेलियै खाना। लाजो तू खा के आयल होबे। हमहूँ नहि खेलियै हन तोरा खातिर। चुप झूठा। हाँ गई, मैं हमरा कहै छलै कि बौआ खा ले ना। हाँ। तऽ कहली नहि, हम अखनी नहि खायब। जानै छी कथी? तोरा खातिर हम खाना एतऽ लऽ कऽ एलियौ हँ। एतऽ कहाँ हो खाना? केने रखने छी खाना तऽ? देखा दियौ। देखा ना कहाँ छौ। यह देखी। बाप रे, टिफिन में आ पानी? टिफिन हो पानी सहित। माय गे, कतेक हम तोरा से प्यार करै छियौ। हमहूँ ने तोरा से प्यार करै छियौ, पता हो तोरा? हम अपन जान से ज्यादा तोरा से प्यार करै छियौ। गे हम तोरा से ज्यादा प्यार करै छियौ। हमरो से ज्यादा करै छी? तोरा से ज्यादा। चल झूठा, झूठवा जे छै। हम चाहै छी कि प्रेम के एकटा जे है इतिहास लिख दी। बाप रे। देखी, नीक जकाँ माय जे है भुजिया रोटी बना देलकै आ कहलकै जे बात खा ले बता। बौआ, लेकिन ना खेलियौ। तऽ किया नहि खेली? खा लेते रहे ने खाना। गे तू रहबी भूख ले, देखो। हम केना खा लेबै? तऽ ले ने, खो ना। ला ना। हाँ खो, तोहर खाना तोरे पता हो तो केहन बनल, हम तऽ खेलियो हन नहि। ला। कते सुंदर खाना हो। प्रेम से बनेलकै हमर मम्मी। माँ के हाथ के खाना के बात किछु अलग होइ छै। हमरो माँ बहुत सुंदर बनावे खाना। पता छौ ढोरबा, एगो बात तोरा? की? मालूम छौ, सब लड़की के देखै छियै स्कूल में बहुत सुंदर सुंदर घड़ी हाथ में पहिर के एतो, लेकिन हमरा पास एको घड़िए नहि है। देखी, दुनू हाथ में घड़ी हम नहि पहिरे छियै, ताहि लऽ कऽ एगो घड़ी हमरा खरीद दे ने तू। बस घड़िए? हाँ, सिर्फ घड़ी चाहिए, और किछु नहि चाहिए हमरा। बुझी कि मिल गेलो। मिल गेलो? हाँ। कहाँ मिलल? आब हम तोरा से तबे मिलबौ जब हम घड़ी लऽ के एबौ। जखन घड़ी लऽ के एबी तखन मिलबी हमरा हाँ, से? चललियौ हम। रे सुन ना। नहीं, हम जा रहल रे छी। सुन ना रे, टिफिनो आटा लऽ जो। नहीं, हम जा रहल छियौ। देखी के दैया, सही में बुड़बक के रहते ही पगलवा। जब कह दै छै कोई भी चीज के नाम ली, दौड़ के चल जा खरीदे लेल। ई नहि बुझे कि हम ठकै छियै एकरा। बेवकूफ लड़का भऽ गेलै ई। कोनो बात नहि छै, मनसुखा के कॉल करै छियै, ओकरा बजाबै छियै। हेलो। हाँ डार्लिंग, कतऽ छी तू? जान, तू कतऽ छी से पहिले बता हमरा। हम तऽ स्कूल में छियौ। स्कूल में छी? हाँ। और हम स्कूल के पीछे छियै, और कखन से तोहर इंतजार कर रहल छी, तू आबै किया नहि छी? गे तोहर इंतजार तऽ हम करै छलियौ। ओहो, हमरा उल्लू नहि बना, बुझली कि नहि? चुपचाप आ, हम बहुत देर से इंतजार कर रहल छियौ। ठीक, ओतहि रह, हम आबै छियै। ठीक है, जल्दी आइए, ठीक ना? हाँ। ठीक छौ, राखे। ठीक। अभी तक नहि एलै, कखन एतै से नहि जानि पड़ी। मनसुखाके तऽ हमेशाके आदत भऽ गेलै हन एते लेट करैके। आओर ई नहि बुझे जे केओ चलि एतै तऽ फेर की। ओइ! पागल तागल तू भऽ गेलै? केना एलै? भूत की तरह डरा देलै हमरा। ओ हम भूत गे? तऽ एते लेट किया एलही? एते लेट किया एलो से मालूम हो? बजबी तब ने मालूम रहतै। अरे तोरा ले एगो बढ़िया गिफ्ट खरीदे लगे गेलियै। चुप रह, हमरा ला तू गिफ्ट लै छै? अरे तू कंजूस देखबी तऽ कहीं तोहर के। दिल खुश भऽ जेतौ, तेहन गिफ्ट लेलियौ तोरा ले। कथी लेलियन? कथी उएह लेने होबे? चॉकलेट या पहले तोहर लॉलीपॉप। मोबाइल कहाँ, पहले वो दिखा। हमर मोबाइल? हाँ। हैया फुटला मोबाइल। पक। अरे मोबाइल किया फोड़ देली हमर रे? हम खुद ही से बात करबो तोरा से रे। मोबाइल फोन उ कबाड़ा मोबाइल कहिया कतऽ के पुराना मोबाइल गमार। ई लऽ के तू रहै छली तऽ हमर तोरा साथ मिलै छलै तऽ हमरो पंसालिटी घटै छल मोबाइल देखै छलियै तऽ। बाप रे, तो हम बात केना अच्छा करबो तोरा कान से रे? कान नहि, कान नहि, आँखि बंद कर। आँख क्या हम बंद करिए? डार्लिंग, आँखि बंद कर ना बाबू। ले बंद केलियो। बंद केला ना? हाँ। देखियो आँखि ले, बंद बंद केने छै। रहिया, हाथ आगे कर। ले, कथी छियै रे? देखी ना तू, अब आँखि खोल। बाप रे, तू मोबाइल हन कमरा देली रे, एते बड़का मोबाइल? हो गे। गई माय के, तू कते नीक छी रे। ओ मेरी जान, मेरी बाबू, जितने हाँ, सुनो। सुंदर तू छी ना डार्लिंग, हाँ ओते सुंदर तोरा। सुनो, बैस ना तऽ खाना के बात करबी। बैठ ना, बैठ ना। एते नीक छी तू, हमरा तऽ मोबाइल दऽ देली, आब तू चेन कहिया देबी से बता हमरा पहिले। जे मोबाइल देलियो हन तऽ चेनो देबो। सही में ओहिके चेन लिए देबही? पैसा चाही ना। हाँ से बात पप्पा तऽ से छै। मांगबै बहाना बना के, हाँ है ना? हाँ। पप्पा देतै तब तोरा हम पैसा देब, मोबाइल देब, बाप चेन देबो। रे, बढ़िया छै। सुना डार्लिंग। हाँ बोल ना। चल ना कैंटीन में। कैंटीन में? हाँ। वाह, चल ना तऽ। चल ना। ककर इंतजार करै छी? हाँ, जल्दी चल ना तऽ। बर्गर, बर्गर पिज्जा जे तोरा इच्छा होतौ खाके, हाँ तोरा हम खिलेबो, चल। ठीक छै, चल चल। ई की हम देख रहल छी? ई की हम देख रहल छी? जे लड़का के संगे लाजो छलै, केहू लड़का ओकर आशिक तऽ नहि? एहने भऽ सकैया, कोनो दोसर आदमी होतै। लाजो हमरा संगे एहन धोखेबाजी नहि कऽ सकैया, एहन धोखेबाजी नहि कऽ सकैया। लाजो पर हमरा पूरा भरोसा, भरोसा है, पूरा भरोसा। मम्मी गे मम्मी, आइ बड खुश छियै। हाँ, बड खुश छियै आइ हम। कथी आ ई मोबाइल देखै छियौ हाथमे? हाँ, तोरा नहि पता छल? तू नहि देखली तखन से मोबाइल? कहाँ देखले आगे? तोरा हाथमे तऽ बटन वाला छोटका मोबाइल रहे तऽ। हाँ। ई केकर मोबाइल लऽ एली हँ? ई ककरो मोबाइल नहि लऽ एलियै हन। तऽ स्कूल में ना हम फर्स्ट डिवीजन से पास भेलियै, बुझलिही? हाँ, सही कह रहल छी? हाँ माय, तऽ प्रिंसिपल मैम छलै ना, से गिफ्ट केलखिन हमरा। औरो सारा बच्चा सब पास केलकै, सबके देलकै मोबाइल गिफ्ट में, बुझलिही? देखी ना, पता है मोबाइल में फोटो घिचा आना पर दुनू माय बेटी फोटो बाप घिचा। रे, हे भगवान, हे दाता दिनकर, अहिना हमर बेटी जे छै से पढ़ाइमे तरक्की करे, आगे बढ़े। अहिना मोबाइल आइ भेटलै, कहियो जे छै से कारो भेटतै। कार भेटतै, कहियो जे छै से गहना ज्वेलरी सब भेटतै हमरा बेटीके। हे हाँ भगवान। माय। नहि तऽ उम्मीद नहि छलै जे गरीबके बेटीके आओर एते बड़ा मोबाइल भेटतै। सबटा जे छै भगवानके लीला हल्ला ना माय, छियै। हम रखै छी, तू रख के की करबी? लेकिन दाय। हाँ, कह ना। मोबाइल तऽ मिललो, हम्म लेकिन एगो बात कहै छी। लाजो, ए लाजो। हाँ रे, के छै? ओ इधर चाची, गोर लगै छी। ओ घर बात तू? हाँ हाँ। की बात जे हमरा नहि रे बौआ? चाची, किताब खरीदे के छलै ना, हाँ। तऽ वएह पूछे ला आयल छलियै जे कोन कोन किताब लेबै। ओ हाँ। किया तऽ मास्टर साहब से पूछि लती नहीं, रहे। एकरा बुझल छै माय, हम बता दै छियै किताब। आना, चल ना दूरी पर चल ना। ठीक बता छै। दे। जब दाइ बता देगा, भात गिर लेते, हम भात के देखै छी। रे, एगो बात बता तऽ पहिले तू। की? तू झूठ किया बजलिहन? कोन किताब तोरा खरीदे के छौ? बहाना मारि देलियै ना। बहाना? हाँ। तऽ तू हमरा अंगना एलही कथी करले अखन तू? लाजो, एकटा जरूरी बात हमरा पूछे के छल तोरा से। जरूरी बात? हम्म। कोन बात? की भऽ गेलै रे? कहलियो हाँ कि हमरा सिवा कोनो दोसरो आदमी से तोरा प्यार चले हो? नहि, हमरा ककरो से प्यार त्यार नहि चले, हम तोरा से प्यार करै छियौ। केना बुझबै कि तू हमरा से प्यार कर रहल छै? तोहर कसम खा के कहै छी ढोरबा, हम तोरा से प्यार करै छियौ। हमरा से? हाँ। हमर क्रिया खा कही तऽ। तोहर क्रिया, हम तोरा से प्यार करै छियौ, लेकिन हमरा एगो बात तोरा पर शक भऽ रहल छौ। की? तू की ई शक सब- भऽ रहल? ई सब बात हमरा से किया पूछ रहल छी? तू हमरा से प्यार करै छी कि नहि? ये ओ तऽ मजाक हम केलियै, हमरा तऽ इएह बुझायल ओ, मजाक कि ओ केली। बात नहि भऽ सकै है। ठीक है। देखी, एगो बात तऽ बिसैरे गेलियौ हम। कथी बिसरि गेली? घड़ी जे कहने रही गिफ्ट। से लऽ कऽ एलियो हँ। कते सुंदर घड़ी है बाप, पहिरा देना तू घड़ी। जानै छी लाजो? कथी? 1500 रुपैआ हम कर्जा काटि कऽ तोरा हम घड़ी खरीद कऽ आनि देलियौ हँ। रे तो कौन जरूरी छलो घड़ी आने के? नहीं आनते रहे ना, 1500 रुपैआ कर्जा के ली त। पागल छ तू। की भेलौ? नहीं अटै जे तोरा छै। खातिर तऽ हम जान दिए ला तैयार छियो। तू हमरा बदन के खूनो मांगि लेबही ना? हाँ। तऽ सबटा खून हम पहिले दऽ तू देबौ। नीक से पहिरा, धरफड़ा केना रहल धरफड़ा के पहिराबै छै। हे हमरा डरो लागे, हमर माय देखते तऽ कहते घड़ी किया ई छोड़ा तोरा पहिराबै छै। बाप रे, छोड़ दे ना, ओ हम सरिया लेबै, घर में सरिया लेबै, तू ई पकड़ ना अपन। अच्छा लगे हो? बड़ सुंदर लागे। आई रे, एगो बात पुछियौ? की? आब तऽ तू घड़ी दए देलही आ हमरा से मिलो लेली अभी। आई की रे? हाँ। छोटका मोबाइल पहिले देखने रहियौ। हाँ। लेकिन आइ बड़का मोबाइल देख रहल छियै। अरे ई मोबाइल ना हमर बाबू भेज देलकै हमर चचा के हाथे बाहर से। ओ। हाँ। बाहर से बाबू भेजलकै ना, कहलकै कि जे भेज दै छियै, पढ़ाई आर करे में दिक्कत होइ छलै ना, तऽ भेज देलकै। देखी ना कते सुंदर छै। गे लाजो। हाँ, बोल। एगो फोटो दुनू आदमी खींच ले ना। फोटो घिचबी? हाँ। ठीक छै, घीच दै छियौ फोटो। आ आ देखी कते सुंदर लागै छी तू एहिमे। आब ई फोटो के हम स्क्रीन पे लगा देबै आ जखन जखन तोहर याद एतौ तखन तखन देखबो। हाँ। दाय। हाँ माय। चल खाना भऽ गेलै खाय लए। अच्छा ठीक छै, जो लऽ ली है, ठीक ना, वोकेशनल की किताब लऽ ली है। ठीक है लाजो। हाँ ठीक है, जो। चलै छियै हम। ठीक है जो, ठीक है जो जो। चलै छी चाची। हाँ ठीक छै बौआ, जा। ठीक। दाय। हाँ माय। एने सुन, एगो बात हम कहै छौ तोरा। कथी? एतऽ बैठ। की कह ना? कहलियो मोबाइल जे गिफ्ट में भेटलो हन। हाँ। आइ देलखिन हन सर जी। हाँ। तऽ ई मोबाइल के जे छै से गलत जे छै से उपयोग नहि करिए हैं। नहीं माय, गलत कथी करबै, ई पढ़े ला देलकै हन, एहि पर ना ऑनलाइन पढ़ाई होतै, मैडम ऑनलाइन पढ़ेथिन हमरा सबके। हाँ, नहीं तऽ हम्म। कोई कहतो जे नंबर मांगे ले तऽ बस एगो से बात करऽ लगिहे, दूगो से बात करऽ लगिहे। नहीं। आ फेर भऽ गेलै। दाइ समय साल खराब छै। एगो देखली ने अपना नानी गाँव के बगल में एगो लड़की के एहिना जे मोबाइल रहे, आ मोबाइले से बात करैत करैत छौड़ा जे छै से कहलकै आबै लए एगो, आ गेलै गाछी में, ओतै जे छै से कत्ल कऽ देलकै। जिंदगी से हाथ धो लेलै। नहीं माय, तू जिंदगी टेंशन भर के लेल ओकर बाप भाई के सबके मूड़ी जे छै से पगड़ी नीचा गेलै आ ओकर इज्जत जे छै से कचरा में मिल गेलै। से बात हम बुझै छी, लेकिन तू टेंशन नहीं ले। बेटी, इज्जत बनबै में बहुत जे छै से कठिन होइ छै, आ इज्जत मान मर्यादा जे छै से घटबै में चंद मिनट के काम रहै छै। हाँ से बात तो ठीके कहै छी माय, लेकिन तू ताहि के कोनो लऽ कऽ टेंशन दाइ चिंता नहीं मोबाइल ले। के गलत नहि उपयोग करी। नहि कर। आँय, ई की देखै छियौ गे? माँ, की भेलौ? मोबाइल तऽ मोबाइल, आइ घड़ी जा, देख रहल छौ पेन। अरे भूल गेलियै, ओकर घड़ी पहिर के आबि गेलियै, चुनमुनिया नहि छौ? हाँ। तकर घड़ी पहिर के गलती से चलि एलियै हम। ओकरा देखलियै नयका नयका खरीदने छलै ना, तऽ कहलियै ला हम पहिर के देखै छियौ। लेकिन तोरा नहि आबै के चाही ककरो घड़ी आर कुछो अच्छा नहि माय, लिखे हाँ, दोसर ठीक के। छै, काल्हि जेबै तऽ दऽ दाइ देबै। जतनी अपना कहै छै जतनी गो चादर रहै ओतनी टांग फैलाबै के चाही बाबू। हाँ माय, ठीक है, दोसर के नहि ककरो लालच आबै छै, आइ पेन लेलियै ना काल्हि के डेट में अगर हराइए खाना जाए कुछो बनलौ? दे। हाँ खाना बनलै आ। चल हमरा खाना दे, हमरा भूख लागल यऽ, हम खाना खा कऽ नहि ने गेल छलियौ। जल्दी दे माय, हम बैसै छियौ। के बाजे? के छै रे? हम मनसुखा रे, केम्हर छी? रे भनसा घर नम छियै। ओ चाची, गोर लागै छी। मार तू। हाँ चाची, हाँ। तोरा की काम भऽ गेलो जे हमरा अंगना एली हो? ओहि दिना कोचिंग में ना एकर किताब छूट गेल रहे। ओ हाँ हाँ, हमर माय के हमर किताब छूट गेलै। तू खाना निकाल। कॉपियो रह गेल छलै ओतै पर, तऽ सर अच्छा। लग जाके पहुंचा के आ। अच्छा रुक माय, तू खाना निकाल, एने आ, ला कॉपी एता लेने कतौ लऽ के चलि जाइ छी। हमरा तऽ समझ नहि आबैए ई आइ काल्हिमे एखन जे छै से ओ छोड़ा अयलै, एखन ई अयलै, अगर अगल बगलके लोक सुनतै तब तऽ हमरा जे छै से जुलुम भऽ जेतै। आखिर बात की भऽ रहल छै? रे बाज ने, कैला एलियै हन? हमर माय देखते तऽ बाप रे हमरा मारि देतै। कैला एलै? हमरा मजबूरी में आबे पड़ल एतऽ पर। मजबूरी? कौन सा हाँ। मजबूरी छलो जे एतऽ कौन सा चलि एलियै? मजबूरी? कखन से तोरा हम फोन करै छलियै, फोन एक बार उठेला? रे पागल तागल भऽ गेलियै हन? एक तऽ ई फोन के चक्कर में और शक होय बुढ़िया के। पूछि रहल छलै ई फोन के देलको हन, तऽ हम कहलियै स्कूल में हमरा मैडम देलकै हन, हम फर्स्ट डिवीजन से पास केलियै हन तऽ। कहि देली ना? हाँ से हम बस कहलियै हन। डार्लिंग, एनाहिते माँ से आ बाबू से बहाना बनाबैत रही। हाँ तकर टेंशन तू नहीं ले। हाँ, लेकिन सुन। पहले बता ना तू एलिहन कैले? अरे एलियो हन कैला डार्लिंग, जे ओहि दिना जे कहने छली कि ओ दिया। ओ दिया? बिसरि गेलही तऽ याद नहि करिहे अभी, नहि नहि तऽ याद कऽ लेबै तऽ हमर सब प्लान चौपट हाँ हो बुझ जेतै। गेली, बुझ हे, गेली। हे, हे, बर्गर, बर्गर, बर्गर ये ना? हाँ उएह समझ ले, उएह समझ ले। तो बर्गर हौ कहाँ? दै छियौ ने डार्लिंग, आँखि बंद करही। ले हम बंद केलो, जल्दी दिए। स्वीट हार्ट, बंद केने छ ना? हाँ, बंद केने छियै। तऽ हमर कसम। तोहर कसम कहाँ छै? तू तोरे कसम। अरे एतऽ छियौ डार्लिंग। हाँ, तोरे कसम। हाँ। जल्दी दे ने, कथी छै? गदैया गदैया कथी लऽ कऽ एले? में बस लो अहाँ। रे गाना नहीं गोना रे, हमर माय सुनते तऽ हमरा मारि दे। हाथ निकालो ना डार्लिंग। हाँ। आँख खोल। गई my गई। इहा बिसरि जाइ छी तू हमरा, मगर ध्यान छलै। बाप रे, ई तऽ सोना के चेन लागै छै। अरे छोड़ ना, सोना है कुछ रहे, तोरा लिए बस 5000 के बनबेलियो छै। हमरा ना लियन? हाँ डाली। अरे 5000 रुपया कहाँ से लो तोरा पास? 5000 कहाँ से ले? हाँ? अरे हमर बाबू एक बार मांगे छियै ने पैसा कि बाबू हमरा ई ई खरीदे के है, ऊ खरीदे के है। हाँ। ओहिमे से हम पैसा बचा के हाँ। तोरा लेल। हाँ माय। की करै छी? नहीं किछु माय, बोल ना। चल ले, खाना खा ले ने। ठीक है, खा ले छी। जो ना त ई लऽ ले, ला ई ना लऽ ले। किताब, 10 घंटा किताब दै छा तू। अच्छा जाइ छियौ लाजो। हाँ ठीक छै, जो। तऽ ठीक है, जाइ छी, गोर लगै छी। हाँ जो। हाँ, ठीक छै, जो। बाय। हाँ जो। हाँ माय बोल। नहि गे। की? कथी जे छै से पूछै छलै एते कालसँ, जे छै कॉपी दैमे समय लागै छै? नहि गे माय, ना ओ कॉपी दै लए आयल छलै, कन बतिया लगलै, स्कूल के बारे में किछु किछु कहै लगलै। बोल ना। हमरा तऽ किछु नहि फुराइ दैय जे आइ काल्हिमे फेर देखी तऽ ढोरबा आयल रहै, फेर ई छोड़ा जे मनसुखा की आबि रहल छै हमरा अंगना। देखी। एना जे लोक देखतै टोला मोहल्ला के तऽ तोरा शादियो विवाह हेतौ? आँय, से बात- उल्टे फंसा देतै जे आखिर कुमार बार छै एकरा से घर में बात तऽ हम बेटी। बुझै छियै आँय, माय। जुआन जहन बेटी छै तब किया जे छै से ललमुनिया अंगना में आबै छै हरदम छोड़ा मनसा? अरे काम से आयल छलै तू, लेकिन बड बाज लागै छै हमरा पे, तऽ शक नहि करल कर। एगो चीज शक नहि कर। हाँ, फालतू के शक करत रहै छी। मर गे, खन मोबाइल देखै छियौ, खन घड़ी देखै छियौ, ई चैन कतऽसँ? हम तऽ नहि देलियौ हन। जा, फेर तू बिसरि गेली। तोरा हम कहलियो छलै ना गंदर पहिले, ई नहि याद हौ? कथी? गे माय, हम अभी खुश छलियै, गला जे मिललियै छै तखन हम तोरा कानमे कहलियै, तू नहि ध्यान देली। ई जे चेन छै ने, उ जे छौ, कथी नाम छै हमर दोस्तिनी जकर नाम लेने छलै, चुनमुनिया, चुनमुनियाके मौसी ने देलकै। उ पहिर कऽ स्कूलमे आयल छलै, बुझली? हम कहलियै कि ला बहिन, हम पहिर लै छियौ आइ, आ काल्हि तोरा दऽ तोरा देबौ। एते समझेलियौ ने जे चुरमुनिया रहे आ कोई रहे, केकरो सामान तोरा कहलियौ नहि लै ले। तोरा पता छौ ने हमर बेस्ट फ्रेंड चुनमुनिये छै, ताहि दुआरे उ किछु आने तऽ हम एक दिन ला मांगि लै छियै बस। केकरो नहि आइ तक लिहे, एकटा सामान लिहे, एगो सुइया सनक बौस देतौ, एगो बिस्कुट देतौ हाथ के, तैयो अनकर नहि लिहे। चल। ठीक छै, ठीक छै, चल रुक, खा राखि दै छी। हमरा तऽ समझे नहि आबैया। चल खाना खायब, हमरा भूख लागल, निकाल दे। जो खाना खो जो। ठीक छै। हाथ काटि के लिखै छियौ जान गे नाम ब्लेड से, हाथ काटि के लिखै छियौ जान गे नाम ब्लेड से, गे हम आशिक छियौ तोहर, गे हम आशिक छियौ तोहर, कुदब फलेट से, हाथ काटि के लिखै छियौ जान गे नाम ब्लेड से, हाथ काटि के लिखै छियौ जान गे नाम ब्लेड से। ई लुका छुपी कहिया तक हम कहैत रहब? आइ जाइ छै लाजोके घर आ ओकरा फूल दऽ कऽ प्रपोज करबै आ आइए जे बातके फाइनल कऽ लेबै। दाय। हाँ माय, की भेलो गे? कहलियो के हम पेठिया से आबै छौ सब्जी लऽ कऽ, बुझली? हाँ। कहलियो जे अंगना घर बाहर लीहे आ सब बर्तन आर माजि लीहे। ठीक छै, हम सारा काम कऽ लेबै तोरा आबै से पहिले। हाँ। तऽ तू कनी जल्दी है हटिया जल्दी से। हम जाइ छियै हटिया, तोरा साग सब्जी लेबै, हम तोरा चलि एबै। ठीक है, एगो गार्डर लेने अइहे। गार्डन? अच्छा। हाँ। सब नेने बुझो। की सोचि कऽ आयल रही आ की भऽ गेलै? ओकर माय हटिया चलि गेलै, आब हम केकरासँ बात करबै? चल, बढ़िया भेलै, मम्मी हटिया चलि गेलै। आब कॉल कऽ कऽ मनसुखा के बजाबै छियै। हेलो। हाँ कहू ने डार्लिंग। की जान, केहन छी? ठीक छी, अहींके याद करै छलियै। बाप रे, हमरा याद कऽ रहल छलहुँ? हाँ तऽ केकरा याद करबै? वाह, सुनू ने। कहू ने। कहलहुँ कि हमर माय घर पर नहि छै, हटिया चलि गेलै, बुझलियै? की बात कहै छी, मम्मी नहि? हाँ, मम्मी नहि छै, हटिया चलि गेलै, तऽ हम कहलहुँ कि आबू ने मिलै लेल। अब भी एलहुँ डार्लिंग, अब भी एलहुँ। वाह, तऽ जल्दी आयब, ठीक ने? टाइम नहि लगायब, केओ नहि छै घर पे, ठीक? ठीक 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 ठीक। ठीक छै, राखू। बाप रे बाप, एते बड़का हमरा से धोखेबाजी लाजो केलक हन, एते बड़का धोखेबाजी। आखिर ये मनसुखा है के? आइ हम देखै छियै, आइ हम देख कऽ जेबै, आखिर ई दोसर लड़का है के। लाजो, तू ई बात ठीक नहि केला, हमरा संगे बहुत धोखेबाजी केला। बहुत धोखेबाजी, लेकिन तोरा हम खुशी से रहे नहीं देबो, खुशी से रहे नहीं देबो लाजो, हम तोरा खुशी से नहीं रहे देबो। अबे दी, अबे दी सब आके ई कोन मनसुका है आई देख कर आबे। लाजो, लाजो ये हाँ आबि गेली। आबि गेली डार्लिंग। बाप रे बाप, सुन ना, एते लेट क्या के लिए आवे मैं तू? अरे यार लेट भऽ गेलो, पैदले एलियो हन, गाड़ी नहीं छलो आइ। अच्छा पैदल एलियै? बाप रे, हम तोरा काफी टाइम से इंतजार कर रहल छलियो। ठीक छै बैस। ठीक लागै छै ने? हाँ बड़ नीक लागै छै। चल घर में चल ना बैस। हाँ चल। आ घर चल। बाप रे बाप, इतनी बड़का छालबाजी हमरा संगे लाजो केलक, हमरा संगे विश्वासघात, ये कहियो नहीं होई देबै, हम कहियो नहीं होई देबै। हम लाजो के छियै आ लाजो के भऽ के रहबै, दूसरा कोई तेसरा नहीं घुसि सकैया बीच में। लाजो तू हमरा संगे धोखेबाजी केला, तोरा जिए के कोनो हक नहीं छौ, कोनो हक नहीं। तू हमर नहीं भेलही तो दोसर के नहीं होइते। लाजो, लाजो। दाइ गे लाजो, ए लाजो, ई की देख रहल छी? ई डरबा बा गे लाजो, ई मनसुखा सौंसे खून लागल छै लत पर। ई डरबा, ई डंडा सोरा बेटी के गे दाइ गे। हे भगवान, जे बात के हमरा डर रहे से हमरा घर में घटना भ गेलै हो बा। और समाज लोग सब गे दाइ गे, ई कोन किरदानी भेलै गे? गे कते तोरा हमे समझाबै छलियौ गे बाबू, गे ई केना भ गेलै सब गे? डरबा डरबा, ई सौंसे तोरा खून लागल छौ। आखिर के केलकै हमरा घर में एते बड़ा घटना? बाज रे, तू के आली हमरा? चाची, यानी कि चाची, हमर बेटी हमरा दुनिया बियाह से चलि गेलै हमरा तोहर। बियाह होतै चाची, हमरा बियाह होतै। गे ना, गे ना। चाची हमरा तू बियाह किया होतै। हँसै छी रे? रुक, अखनी तोरा जे छै से नाना दादा के बोलबै छियौ, थाना हम फोन छौ ने, सातो पुरखा से तोरा हम भेंट करा दे छोरे मुड़ी मथरा। हे भगवान, गे बेटी लाजो गे, हम केना हम जी हमरा बेटी के मारि देलक। हेलो। हेलो। दरोगा साहब, यो अरे दरोगा कौन बोल साहब। रहा है जी? कौन बोल रहा है? हम लालमुनिया बोले छियै दरोगा साहब। हाँ, कहाँ से बोल रहा है जी? यो ढोरायपुर से हम बाजै छियै। क्या बात हुआ? यो गोर लगै छी, हमरा घर के नहीं आओ यो दरोगा साहब। अरे क्या बात हुआ बाबा, क्या बात हुआ? दरोगा साहब, अहाँके हम फोन पर कते बात सुनाब, आबू नहीं आओ यो दरोगा साहब, यो दरोगा साहब। अच्छा ठीक है, आ रहे हैं, आ रहे हैं। राखै छी। गई बेटी हमर गई। जै बात के हमरा डर रहे से हमरा ए दिन देखे ला मिलले। गए बाबू, गे लालमुनिया, गे लालमुनिया रे, मनसुखा तू की आइली रे हमरा घर रे? रे ठुनकी बा रे, तोरा घर में नहीं माय बहिन छलो रे? किया तू की बिगाड़ लियो कि तोरा धन संपत्ति हड़प लेलियो रे? रे क्या हुआ जी, क्या हुआ? दरोगा साहब, प्यार हाथ जोड़ै छी। हाँ दरोगा साहब, ई हमरा बेटी के मार देलकै यौ दरोगा साहब। अब वो एगो के नहीं, दू दू गो के मार के सुता ऐसा देलकै केस यौ। तो मैं पहली बार देखा हूँ। कौन किया है खून? खून कौन किया है? दरोगा बाबू, यह यह हतटीवा मुड़ी मचरा यह कलकै, यह बजर कसुआ हमरा अरे बेटी के चुप मार देलकै तुम यौ। खून करके तुम यहाँ पे क्या करा है? दरोगा जी, दरोगा जी, हमरा बियाह होते लाजो से। अरे इसको क्या हो हमरा गया? बियाह होते लाजो से। बराती हो चला, बराती हो चला दरोगा जी। अरे तुमको क्या हो गया? खून करके तुम ऐसा बात बोल रहे हो? हाँ, चलो तुमको थाना में ले जाकर तुमको दरोगा बाबू। शादी विवाह सबटा करा दिया। एकरा जे छै से थाना लऽ कऽ जाउ आ थाने नहि, अहाँ जे छै से जेल में कऽ धऽ देबै आ एहन एकरा बियाह करतै जे सब बियाह के भूत छोड़ि देतै। जेनाही हे, हम तुमको ये बच्चा बताओ। बिना तड़पै छियै तेनाही जेल में जिंदगी भरि पहले ये तड़पतै। बताओ, तुम ये दोनों के क्यों मारा? क्या किया था तुमको? क्या किया था ये दोनों से उसको मार दिया तुम? बताओ। बाबू यौ, यौ लऽ कऽ बताता है कि नहीं? जाउ ने यौ। बताता है कि नहीं? लऽ कऽ जाउ ने टटीबा के यौ। छोड़ दीजिए इसको। इसको शायद माथा मिस्टेक हो नहीं गया तो हटो है, दरोगा। मेंटल हो गया है ये। जेना हमरा बेटी के मारतै तेना हमरा। अरे कानून का हाथ में नहीं लीजिए, रुकिए। चल साला, तुमको हम जेल में ले जाकर, थाना पे ले जाके और तुमको हम अच्छा तरीका से हम तुमको मेंटल दिमाग में सही करेंगे। चलो। हे भगवान, कते आशा उम्मीद छै हमरा ई बेटी जे। हमरा बेटा नहि छै तऽ हम बेटी के हमरा बुढ़ापा के दुनू प्राणी के सहारा दे आ से हमरा बेटी के मारि देलकै।